सार हमर केस रुदल से कम न लगी है। अरे मटेरियलो पर ही ना आधा से बेसी कमाई तऽ सार केसे में हम खर्च करै छी। गे दैया फेरो कैला कंगी कंगा होई माथा में कतऽ जाइ छियै? आँय? कतऽ जाइ छियै? कतऽ जाइ छियै? हम न जेबै तऽ काम होतै। आइए हमरा एगो बात कहू तऽ। कोन बात तोरा हम कहियौ? कोन बात? एगो बात हमरा कहू, दरभंगा वाला ट्रक चलिए कि नहीं चलिए रोड पर? काठमांडू जे नाइट बस जाइए से रोड पर चलिए कि नहीं चलैया? आ ई अपने जनकपुर में जे टिपर जे रखने छियै उहो टिपर चलते हब तऽ अखन तक हमरा हिसाब बारी कहाँ देली? आ 2 हफ्ता से देखै छी अहाँके पूरा चाल ढाल चेंज, पूरा रंग रूप चेंज, एको बार हिसाब के लागे खोजबो नहीं करै छी हमरा। आ भऽ गेल तऽ भऽ के नहीं गेलै? दरभंगा वाला के जोड़ा देली, काठमांडू वाला के जोड़ा देली, जनकपुर वाला के जोड़ा देलियै। हाँ। आ समय नहीं देखै छै, मंदा चली बिजनेस। हाँ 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 मंदा चली कहाँ दून। आ ड्राइवर सब जे हमरा फोन कऽ के कहै है तऽ की ड्राइवर सब सुतले सुतले गाड़ी चलवा दी रोड पर? आ कौन सा ड्राइवर तोरा चलू फोन करे? झिलमा, झिलमा रहे फोन कैले, उ पंतुआ के बेटा हव सेहो रहे फोन जे कैले। जे कैला वह झिलमा के बात कर उ सा ड्राइवर है, उ तो साथ जते जाए ओकरे वजह से देते लॉस लगली है। ना ना आब ओहने अहाँ बहाना लगेबै। अखन ड्राइवरो सबके जे पाइ कौड़ी नहि दै छियै आ उ हमरा फोन कऽ के जे कहैया तऽ अहाँके मन में हवा कथी, अहाँके मन में कथी सब चले से हमरा खोल के बताउ। आइ गे तू हमर छे के घरवाली? बट घरवाली के हिसाब बिना ना दै छै। तऽ केना दै है? मालिक जकाँ हमरा से हिसाब नहि मान। देखो हम कहि दै छी आ बिजनेस व्यापार खोलने छी तऽ हिसाब बारी हमरा ए टू जेड चाही, कला कि हमरा भाई के लगानी लागल है। गे चुप ना, सझिया बिजनेस ओते कट कट नहीं करना। सझिया बिजनेस हमी खाली खोला, अहाँ के तऽ कल अलगे अलगे खोललू तऽ नहीं नहीं हमर पार्टनर हब, हमर दोस्ती ये यार। हर हर खट खट के कारण दुए दिन पर ट्रक पंक्चर होय छै। ई आ एक बेर जे पंक्चर होय छै तऽ 25 से 30 हजार रुपया सिर्फ पंक्चर में लगै छै। रे कोढ़ी बात तू कहिया पंक्चर होबे? दिमाग खराब केने रही हर हर खट खट। हाँ, हाँ, हम ही कलिया असगरवा भी आना ना। कथी? आबो ना। तोरा कथी भेल बाप? कलिया ट्रक गाड़ी घोड़ा चले है ने बढ़िया से? हाँ चली ही, चली ही कह ना। कहलिए भैया बड़ जरूरी है हमरा पैसा के। बट सर सुन नंबर दे। पंक्चर भऽ गेलै ट्रक, पंक्चर भऽ गेलै। भैया हमरा साउस के मन खराब भऽ गेल। अरे जोर अभी- मन खराब भऽ गेल बात बुझ। साउस के मन खराब भऽ गेल तऽ हमरा कथी कहै छै? हमरा ट्रक बस जीप ट्रैक्टर सबके मन खराब भऽ गेल है। अखन तऽ तू कहला सब चले है के, अखन तऽ पैसा के जे बात केलिए हम तऽ तोहर गाड़ी सब पंक्चर भऽ गेल। ये बौआ गाड़िया घोड़ा नहीं पंक्चर भेल, ई होई कोढ़ी बाप पंक्चर भऽ गेल। आ 2 हफ्ता से कोन बिल्ली में पैसा कौड़ी दै है हम कुछो नहीं समझै छियै। ए सुन, आ हमरा ले पैसा तैसा ना रहि गेल तोर सास वाला बात। हाँ। तऽ बूढ़ भऽ गेलू, मरे नहि दे, छोड़ दे ना। मरे देबे तऽ हमर माय तऽ मरि गेलै, सास पास छल माय माय कहै छली। तऽ उहे सास तोहर मतारी बनल हो अभी। तऽ ओकरे माय माय कहि कऽ से हम ये तऽ बौआ, मिटबै छी। एते जे गिड़गिड़ैती ना तऽ हम चट घर में जैती आ पट ढोआ दऽ दी, लेकिन नहीं है। भैया, होतै। मारबो ने एके झापर जेबी में हाथ घुसेल ले तो संपत्ति रहै छी ना। ये हवा तऽ दऽ ना दी बेचारा के। हेतै भैया, हाँ। तुम कर। रे साहब रे, रे तोर सास हमरे लागी तोरा तोरा बियाह करवा देलको, तोर ठिका लेने छियौ, तोरा बाप मदारी सास ससुर सबके ठिका केने छियौ। आ भैया, हाँ, गोर अच्छा साहब, आ ये कमा के धने छे, धने कमा के साल जे कहलु कि रे दुए दिन लागी हमरा ट्रक पर काम कर दे, कथी गेले नहीं नहीं पैसा निकाल। हाँ, बहुत बढ़िया, अहाँ के गोर पकड़ी। रे जुतियाबू हम जुतियाबू, उठले कि रे उठले, अब उठले कि रे उठले, साल कर्जा लगना है हम बंद कर दे, निकाल है निकाल। है, कहीं को मत घोट पकड़ के फेंक देबो सीधे। ये, ये, ये। सार भगा की हम बाप के जिम्मेदारी है, दरोल दरोल चल अभी चल बरवास करवा महा चल पैसा धाइल है। नहीं दिया के मन चले तो छोड़ दे मोके दे, ओकरे धक्का शहीद दे। दे मने उजाय वाला चले जाओ एक करही बा। सारी हने आदमी के तो धक्के मार के भगाबा के चाही। कन्या, आ, कन्या, आ, कन्या, कन्या, ए, सुन ना। हाँ बाबू। ए, कहलिए कन्या, रात के कन्या ओ बाघ सब पत्ता हरदी तर्दी में गरमा के देल हौ, ओइसे कोनो काल ने सांस लेला बड़ दिक्कत भ रहल ये कन्या। तो बाबू उ तो खत्म भ गेलै रात, आ हम आब कन्या बोहरिया भ के कतऽ जाउ लाबऽ? आ कहलिए कन्या, सांस टाने छै तऽ पूरा छाती दुखाइया। आ कहलिए बौआ गेला एक हफ्ता भ गेल, हम कहलिए कन्या टोल के कोनो बौआ तौआ के पकड़ के लऽ चल हमरा डॉक्टर ला। बाबू तो लऽ जाय ला तो कोनो बात नहीं है, लऽ के तो हमहूँ चल जेब हॉस्पिटल हिनका, लेकिन मेन बात तो ढौआ के है, ढौआ हम कतऽ से लाउ, हमरा हाथ में एको रुपया नहीं है। आ ढौआ रुपया नहीं छ कन्या? नहि छै तऽ हम कथी कऽ दियै आ हिनका? बौआ आब कहिया एतै नहि एतै कोनो ढे फोन भेल नहि छला। नहि। जा बाबू कथी भेल? अरे बौआ, अरे बड मन खराब आ कोप सब छाती में जकड़ गेल बेटा, सांस लै ला बड़ दिक्कत भऽ रहल छै। ये तऽ गरम पानि काढ़ा उड़ा बना के अहाँ नहि दै छियै? ये हम दै छलियै, राइतो में देलियै, आ बाकस के पता नहि है के। अरे बौआ हमरा चेक करबऽ लऽ चल बौआ, नहि तऽ नहि रहबो। हो बाबू, ओहन बात केला बजै छ? शुभ शुभ बजा ने। ओना तऽ हमरो लग पैसा कौड़ी नहि है आ दोस्त के कई दिन से फोन करै छियै आ डेरो पर गेल छलियै, न फोन उठबियै न डेरा पर है। आ एना करे ने बाबू, तू अभी घरे रह आ हम ओकरा घरे जाइ छियै आ घरे होतै तऽ हम पैसा कौड़ी लेने अबै छियै, तब तोरा हम चेक करा देबऽ। होते जाओ ने, ढौआ के व्यवस्था करू, बाबू के बड़ मन खराब यऽ। कनिका बाबू पर ध्यान देने रहबै अहाँ। बाबू हम गरम पानि कऽ दी नून दऽ कऽ? हाँ, कर करिया ताले कोनो उपाय कर। ओ दोस्त यौ, ए, रुकू यौ दोस्त, रुकू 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 दोस्त, हमरा बाबूके बड्ड मन खराब भऽ गेलै। हम कई दिनसँ अहाँके फोन लगबै छी, डेरा पर गेल छलियै, डेरो पर नहि अहाँ हमरा भेटलियै, से एखन हमरा 40-50 हजार रुपया दू तऽ हिसाब बारी बादमे होतै ने। 40-50 हजार रुपया? हाँ हाँ हाँ। कथी अहाँ हमरा घरे गाछी छी पैसा के रोपि देने? 40 गो पाइयो नहीं मिलत। अहाँ जाओ सीट लाइन पकड़ू। हाँ यौ दोस्त यौ, एना नहि बाजू, जते काम काज हम अहाँ मिलजुल के करै छी सब हम अपन पैसा अहाँके खाता में छी हम रखने। अहाँ के पैसा एको गो न जानै छी। है कथी है यौ दोस्त, हमर बाबू मरि जायत ओना नहि अहाँ के बाजू बाबू ने। मर जाए अहाँ के बाबू हमरे लागी तो अहाँ के ना ना जलमाइने है। हम नहीं जानै छी पैसा तैसा के बारे में। यौ तो हमरो मेहनत के पैसा दऽ दू ने हमरा। हम अहाँ के एको गो रुपया नहीं जानै छी, एको गो रुपया नहीं जानै छी। कथी प्रमाण है? प्रमाण है? प्रमाण? हाँ है प्रमाण कि हाँ हमरा कुछ चीज देने छी। यौ सबसे बड़का तो हमर प्रमाण अहाँ छी कि हमर दोस्त छी अहाँ। आ हम कहै छी अहाँ के हम कुछो लेन ही न छी, अहाँ हमरा जोरे दोस्तिये नहीं है तो कथी के दोस्त? यौ दोस्त यौ, एना अन्याय नहि करू, हम अपन सारा चीज छी अहाँ पर ऊपर सौंप देने छी, एकटा रुपैआ नहि हमरा पास है, जे है से हमर अहीं पास है। ओना नहि करू दोस्त, हे हाथ जोड़ यौ दोस्त यौ, दिए दोस्त, हे दिए, हे ओना नहि करू दोस्त, हे ओना, हे दोस्त चल चल घरे चलू ने। अरे! अरे बा दिमाग नाम के चीज है कथी के दोस्त या? हे दोस्त, हे यौ दोस्त यौ, यौ दोस्त, हे यौ दोस्त यौ, यौ दोस्त यौ, बाबू हम लुटि गेली, हम बर्बाद भऽ गेली, अब केकरा से ढोआ मांगे जाइए हम, हमर बाबू। सुनू ना, जे पैसा पठेली ग ना वही पैसा से ताले काम चला लो। हम आय नहीं होते वैसा तो कोनो बात नहीं, जे इलाज होते ना ताले हाँ इलाज कर आ फिर हम धमाका अहाँ के पठा दै छी। आ टेंशन नहीं नहीं करू ना, टेंशन क क और हमरा दिमाग पर अहाँ बोझ धऽ दै छी। की कहै छी अहाँ, भगवान पर भरोसा राखू, सब ठीक होते। अखिनता तक इनका सुधार है ना, ए तो ठीक। होशियार भैया। हाँ कथी कहै छै? कथी भेला भैया? नहि पूछ कथी भेल। हे एना बता कने छ तू केला हो बैठा था। ओ कथी भेला? धैर्य राख न, धैर्य राख न होशियार छ न, कथी भेला कह न हमरा तू। कथी कहियो भाई, असगरुआ नहि हो। हाँ से असगरुआ हमरा बर्बाद कऽ के छोड़ि देलको। हे होशियार छन भैया, धैर्य राख। हो तोरा उ बेईमानी केलक ना, तोरा लग गाय खाय है ना, भगवान देखे वाला है। जे ई दुनिया में जे बेईमानी शैतानी करते ना सार ओकरा हम कहै छी ओकरा कल्याण कोनो जिंदगी में नहीं होय वाला है। तू टेंशन नहीं ला, जिया नहीं हार। बेसी बाबू के मन खराब भ गेल ह, बहुत सीरियस है, ओकरा सांस लेबे में दिक्कत होइ छै। टेंशन नहीं ला, कोनो उपाय हमहूँ लगबै छी बुझला, हम तोरा सहयोग करब। लेकिन एकटा बात तोरा हम कहि दै छियै होशियार चन, जे असगरवा तोरा बेईमानी केलक ने उहो सार है दोसर के जाल में पड़ि गेल। दोसर के जाल में पड़ि गेल है दोसर के जाल में। हाँ हमरा कथी था नहीं है। मतलब कथी कह चाहे छी तू? बात छोड़ ना, तोरा कहलियो ने। हाँ। भगवान के घर में देर या अंधेर नहीं, तोरा साफ साफ मालूम चल जेता उ सार कते बड़का खधा में खसल है से। ठीक है रूपचंद भाई। हाँ। हमरा कनी मनी पैसा सहयोग कर दी है। तो तू एना कर, अपन पछवाड़ी टोल के गांव नहीं है। हाँ, हाँ। ओइ पर चल, हम 10,000 देलक हमरा कर्जा तोर हम बरू मंगा दी तत्काल। होते होते होते? हाँ, बहुत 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 धन्यवाद। आब कनी देर नहीं, हम कनी बतियाई छी घरवाली से। होते होते ला ला ला। कहते, आ, टेंशन नहीं ला कोनो चीज के। होते भाई हो। कहता ई सार केहन भ गेलै एके बेरी, सार होबे करे चौमिन मुंह वाला तेहन ही। दूर कते गर्दा है यहू में, ओहने बिछा दै छी आ गर्दा गर्दा भ जाइ है। कथी भेलियै? बाबू बाबू एक पार हाथ फूटल है, कथी भेल? इके बर्बाद भ गेल के मौगी। बर्बाद भ गेलियै कैला के पार हाथ फूटल गे की कहियो गे गे तोरा साथ चलू विश्वासघात कर लेने, विश्वासघात कर लेने चलियो गे मौगी नहीं कहिया। ई कोन मुँह से कहियो सब सच सच बात गे। ये कथी के विश्वासघात हमरा से कहने छली? कथी यहाँ कह जाइ छी? जे सच है सब कहू। ये दैया, ये दैया। गे बैठ गया वो चंदनपुर वाली। ये के ठोक दे लगे से तो हमरा कहू। गे गे हम कुरास्ता चलियो बटक गेल। आगे तो बात नहीं बुझी, कथी कुरास्ता? सही बात कहू न खोल क। जते ट्रक बस ट्रैक्टर के पैसा जे अबित रहली हो। हाँ। सर वो खातिर हम अपना दोस्त जोरे बेईमानी कैली। तो केकरा खातिर? गे एगो तोरे 100 दिन बनावे के कोशिश करत रहली हो गे। ये माय गे माय, हमर 100 दिन करही बा भन्ने तोरा ई दासा भेल हुआ। गे कोशिश में बात नहीं हाल है गे। कोशिश में पूरा नहीं सक्सेस भेलै हमर। तो कथी, तो कथी बुझलियो? तो चोरी मोगे दे फसले। उहे चौरी मौगी हमरा मुकान पर मांगे पैसा लगे बे पता भगले के गे दू घंटा रख अपना नाम से करवा लेल। ये भाग करही बा, इहो जमीन जथा के ले नाम पे कह देले आ भीख मांगते अपने। कह कह जे जे आगे घर आ रही है वो हमरा नाम से कह दूगे। के माथा फाड़ दे जाइए के वो चंदनपुर वाली के वो लीडर जी कहत रहली है कथी बेईमान में के पूरे सर संपत्ति जे हवे यहाँ के कत कत पकड़ा विराटनगर नेपाल।